उठ के बैस न तब तोरा छोड़ब हमर बाप के खाए चाहली तू मुंह में मारबो चाट मुंह फुला देबो अखनी। बेसी तऽ हमरा रबर हाँ। जी पकड़ तराइस लेबो बुझली ना माता पिता का उठी तोरा पिलू फाड़ ए, देतौ हाँ, केहन ना माता पिता छी मुंह में ताला मारने रह कहै छै बाप के खाए ले नहि भेटल तऽ हमरा दुआरि पे ए, एहन एहन बात कहै छी, एहन एहन बात कहै छी। हमरा बाप कहाँ कहै छै गोदा मुंह पर हमरा मुंह पर कहाँ कहै छै? तोरा मुंह पर नहीं कहै छै हमरा तऽ की की ने घच घच के बात कहनी कहै खसा के मार के छौ कहबै के छौ कहबै ए दिन गरबा केना के हमरा दे दे डाय जे भगवान जब घर वाला ने हमर दुख बुझलकै दुनिया में के बुझतै हमर दुख कोई न बुझतै नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। गौ क्या करा कबई के पतिए आ जकर कहै छियै साल दियाबै गो गौ क्या करा कबई न दुखा कथी लए ढको ढको भए एगे एते कथी कते विपैत पड़ि गेलो की भेलो माय गे एगे कौन गौ हमरा बड़का विपत पड़ि गेलै गौ बाबू एगे रसे रस कौन की भेलो गे गई तू कह न पहिले कथी कथी ले ओते कानी जाय फुला बोल नहि लेली जाइ दे छै माय गौ गे। बाबू गौ केना कऽ कहबो गौ आगो बाप सब एगो एगे देह में तोरा जान छौ कनते गौ कनते लोक मरि के जेबही। कहै छै तऽ लोक नहि पतियाइ छै घर वाला नहि पतियाइ छै पुतोह नहि पतियाइ छै बेटा पतियेतै नहि हौ बाबू एगे हमे छियौ न एगे घर वाला नहि पतियेले पुतोह नहि पतिये हमे छियौ न माय गे तू कथी ले टेंशन लै छी हम अखनी मरि गेल छियै गा तोरा कहिया घर वाला तोहर दुख सुख में तोरा साथ दै छौ से बात हमरा कह तऽ कहियो न गौ हाँ? एक रति सुन पाबै छै कि गदमिसान उड़ा दै छौ अंगना में हे गे भेलो की मैं तोरा उ सुतल छै देखै छी ने कुंभकर्ण भैंस बेच कऽ सुतल छै चल अनैया कहै छियौ अनैया ने कहै छियौ। चल कथी लए तू कानै छी माय हमरा रहैत मे तू कानै छी ने बड़ा हमरा की कहबो माय चिन्ह गया कलेजा कटैत रहैया तू नहि टेंशन ले हे गे आइ अनहरिया छै तऽ काल्हि इजोरिया हेतै काल्हि सुख हेतै चल दुआर पर बैठ कऽ गप कहिया करै इजोरिया उ तऽ कहिया सुख हेतै गौ बाबू चल ने दुआर पर गप करै छी या ने या ने कथी लए चुप ने कहै छौ चुप ने हे गे हे गे दुख भागि गेलै आब सुख हेतै माय गे ओना करबी तब हेतै कथी कहै छी तू ने कथी भारी रहै से भीड़ थमहे खेती से है उजारि हे गे दानो बिहारि आबै छै ने माय तऽ बड़के घरमे पहिले लगै छै छोटका घरमे नहि लगै छै जे अपनो आरके दुख काटैके रहौ ने काटि लेलियै आब नहि काटबै दुख देखी ने केहन केहन लीला भेलै ने अङ्गनामे आब ओकर बापोके चीज ठण्डा हेतै आ बापे पाके बेटियो सुधरि जेतै मायके जोगाड़ पर जोगाड़ नहि छै ओतने तू दवाइ नहि मिलैबतिही माय तऽ आइ एते खेला नहि हेतियै डनियहिए ने कहलकै अपने टा अङ्गनाके ने सुनलियै गे लोग नहि ने सुनलकै संसारके लोग नहि बुझै छै राम खेलनके माय कोनो डाइन छै जे बजतै तकरे मारऽ लगतै दोसरे आदमी तो हमे बुझैत बुझैत बुझबै ताबत गदमिसान उड़ा देतै के तऽ डनियाहीके लक्षण होइ छै करम होइ छै सएह बेटा अड़ोसिया पड़ोसियाके दुख आङ्ग समाङ्ग होइते रहै छै तकरा लोक कहै छै डाइन बुझली ने आ ओसब एकटा बातके बात छै के ओहि सबपर विश्वास करै छै अग्नि माय तू टेंशन नहि ले जहिना दुख छलौ ने तहिना हटेबै बाबुओ धीरे धीरे चलि जेतै अपना लाइनमे कहिया एतौ एतै तू सबूर कर गो बाप जे दिन एतै ते दिन तऽ हम कहै छियै हे दिनकर बाबा हे डिहबार बाबा सबके गोर लगै छियै हम कहिया ओ उ पुतोह तोरा टांग पर आबि कऽ नहि गोड़ लगो हे मम्मी हमरासँ गलती भए गेलै हमरा माफ कए देल जाय तब तू हमरा कहिया नाम बदलि दिहे कहिया हेतौ उ तू दिन? देखी उ जोगाड़ हम लगबै छियै उ जोगाड़ लगबै छियै हमे गो हम बाबू, बैठल गो छियै दिन लगा कहिया लगेबी बाबू उ जोगाड़ हम कहिया लगबै उ हेतौ जी कल अंत मे छै ओहि गप कऽ तू ले हिम्मत हौसला के डाउन नहीं हुआ दे हिम्मत राखना रह हौसला राखना रह आय काल्हि 10 दिन 10 राति हेतै भगवान के घर में देर छै अंधेर नहि छै से बात बुझै छी सब खेल खेल लेलियै हुरदुम खेल खेलै लए रहिए गेल तोरा के रुक तोरा के तऽ देखेबो हम अखनी करि ले जते सिखा बुद्धि करैके छौ माय बेटाके तते करि ले हमरा जे एहन दशा करी तोरो के नहि छोड़बो हमरा बापके सबके बदला एक एक के लेबो हम जे कर जे करबी से कर तपस्या के फल बड मीठ होइ छै कम दुख काटलियै दूगो मैदी जे कि हमे तें विचार केलिए ओकरा दुख देबै तऽ उल्टे दुख अपनो के पड़ि गेल पड़ि गेलै। ककरा पा के? तऽ बाप पा के। हाँ। बापे भए गेल, घरके गार्जियने भए जेतौ गड़बड़, तब केना करबी? तब तऽ कतौ के नहि। ताहि दुआरे बापके मिलबैके भाँज करै छी। तू बाबूके एकदम अपना क्लचमे ले ने, आ हमे देखी ने एकरा केना के क्लचमे लै छियै। माय गे, एको पैसा टेंशन नहि ले। जो तू मुँह हाथ धो के कल पर जो, जो कानैत कानैत बोलो से कमजोर दे आ मरे। ए जान छौ तब ने कोनो बात, आ मरिए जेबही तब के ताकतौ? आँय, तू मरि जेबही, असगरे मरि जेती तऽ कोनो बात नहि छै। तू मरबी तऽ हमरा के देखतै? के केकरा लग खड़ा हेबै? के के रति कतौ से एबै? कान कपारमे तेल देतै, मुँह कान हँसू दै छी, कते भीतरी जुड़ैया। आँय, बहुत नामके बहुत छी, दो ने तू टांगा, बहुत नामके छी हमर। एहन बहु कहै छै कि बेटीके सर स्वर्गे कि ससुरे, ई तऽ स्वर्गे चलि जैतियै सएह ठीक रहै। ओ तऽ बेटा छै, ओकर मोह मामतमे हम जेना तेना दुख अखनी काटि रहल छी। बुढ़बा तऽ गेलै बाजार, आ ई दुनू मियाँ बेटा की करतै? हमरा किछो कर सकता है? इहो कठौत मुढ़ी होइत रहै तऽ मुढ़िए दोकानेमे नहि रहै मुढ़ी। की करबै? चारिटा पाँचटा चौंसो लाबलियै, भुजिया लाबलियै, टमाटर धनिया प्याज काटि कऽ दबाइ खेबै। कोनो डर होइ छै हमरा हमरा से कोइ उठा कऽ हमरा पी लेतै, तकरा तऽ हम छोड़बै ने। ओ तऽ कनि हमरा बुढ़बेके डर भए जाइ छै कनि, ताहि खातिर। आ ई तऽ नहि बुझै छै बुढ़बा हमरे मिलल छै कहि कऽ। बुढ़बा थोड़ी जाने गेलै जे हम कोन गुड खेलाइ छियै। की कर सकतै ई दुनूटा माय बेटा? हमरा उठा कऽ पी लेतै, जेना हम पानि छै जेना उठा कऽ पी लेतै। कनिया। हाँ पापा। अभी कुर्ता कोना छै हमर? भैया छै। लाबा, बाजार जाइ छियै एकटा खास काम से, बुझलह? हाँ। आ कुछो घटल छ तऽ से कहो। पापा, अथी ने आते ने। कथी? ओ आइ काल्हि तऽ पानि बुनी के समय छै, एकटा स्टैंडर्ड छाता होइ छै 6-7 सौ। हाँ, छाता तऽ लिअ ओ ने पड़तै, ना छाता लिअ। आ मेघ लगल छै से बुझलखिन। हाँ। सवेरे चलि जेथिन, पथल से आ सब गिरे के तरकारी और समस्या होइ कमी छै। नहि ने छ? तरकारी छै, तोरा मन हेतै ने तऽ मासु लए लियै। हेतै हेतै, मौसे लए एकरा खाय के मन हेतै तब लए लेतै, नहि आ तऽ की हमरो कहै कुछो छै, खा हमरा लेबै कनि ने। अर्जेंटी काम छै, बुझलह? हाँ। हमरा साँझ हो पड़ि सकै आ छै। बुढ़िया लग कुछो जूस तूस ने हेतै? बुढ़िया दै छै ने, सुखा गेल छै। आहा, हे भगवान, आ ते बुढ़िया के देखी। ओकरा लए मार लए लेतै ते किछो। बुढ़िया के देखी जे एते परोछ में नाम ले छै, एते बुढ़िया तऽ खटबानर नहि लगल ले छै भरि दिना। छोड़ि देथिन ने खटबानर पापा, ओ नहि। एहने छै तऽ की ओकरा पाछा लगल हम नहि रहना? लगा ओकरा पाछा। नहि लगल रहै छै, लेकिन हे हमरा साँझ हो पड़ि ओ जेतऽ। छै तऽ नहि कहै छै, ओ नहि रहतै तऽ काल्हि के कहतै बात हमरा? तऽ सही छै, हमरा साँझ हो पड़ि जेतऽ। नहि, साँझ कथी लए पड़तै? सवेरे चलि जेतै। कामे हमरा तेहने छै, 4-5 घंटा लागि जेतै, ऑटो के काम छै कने। पानि पड़ऽ लगतै, बिहार तिहार उठऽ तऽ लगतै, नहि नहि तऽ तऽ नुका चलि एबै रहतै। ने, गाड़ी पकड़ि कऽ चलि एबै ने। ओ राम खेलन कोना गेल छ? क्या करे, ओना हेतै ओ दुआरि, ओ तऽ आओर टेरे छै पापा हमरा। ले जा। बच्चा कोना छ? बच्चा सुतल छै दलान। जा जा जा, ओ कान तऽ दूध हेतै पिया दे पापा। जा। नमस्कार, प्रणाम कए कऽ कहै छी, कल जोड़ि कऽ कहै छी जे अपने सब एक नम्बर सीरियलसँ लए कऽ जतऽ तक हमसब बना सकबै ततऽ तक बनेबै, अपने सबके देखेबै। एक पर एक नीक लगे वाला वीडियो सब सीरियल वाइज सीरियल भाग समेत देखा रहल छै। अपने सब जते देखबै तते मजा आयत। सीरियल एक लसँ चालू भेल छै तऽ एक लसँ देखैके प्रयास करबै, तकर बादे कहानी समझमे एतै। एकोटा सीरियलके छोड़ै नहि पड़तै। मैथिली शान चैनलके जो नया छियै हमर दर्शक लोकिन सब, ओ चैनलके सब्सक्राइब करबै, लाइक, कमेंट और शेयर, और जाय जाइत में बेल आइकन घंटी के दबा देबै। पूरा वीडियो देखबे टा करबै। कमेंट लिखै लए नहि छोड़बै। जी नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।